से कारीगरी मेहनत देख रहल छै। एक नंबर अबरी तू सब मैट्रिक पास छी, 400 नंबर से तू सब निकलबी अबरी, एकोटा कम नंबर नहीं हेतौ। सब रोशनी हमर खुट्टा खा रहल छै। ई सीढ़ी बनेलियै, वाह। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी नया ब्लॉगमे। तऽ दिवालीके बाद आइ हम ब्लॉग शूट कर रहल छी। आइ छियै खरना और काल्हि छियै छठि। तऽ कनिटा केश खराब लागत के केशमे लगेले छी भयंकर तेल, बुझलियै ने, 1-2 क्विंटल तेल लगायल जाइ छी। परसुए लगेलियै यऽ, एखन तक कनिटा प्रकोप छेबे केलै। चलू ब्लॉग देखाबै छी इसका, ठीक छै। छठिके तैयारियो भए रहल छै गाममे, कतहु कतहु बच्चा छै अपना द्वार पर खदैया खुनि कऽ ओतऽ छठि कर रहल छै। बच्चा सब खदैया खुनि रहल छै, ठीक छै। आओर जतऽ होइ छै नहर तहर पर, पोखरि पर, सब पर एकदम खुनि कऽ एकदम सीढ़ी तीढ़ी बनायल जाइ छै, घाट बनायल जा रहल छै। आओर छठिके मार्केटिंग जे होइ छै, बुझिते छी अहाँ सब, छठि अपन सबके बहुत बड़का महापर्व भेलै, तऽ ओकरा लेल बहुत ही सिस्टमसँ एकदम बहुत ही नीक तरहसँ करल जाइ छै। ओतेक हमरा नहि ज्ञान अइ, हमरा नहि पता अइ। चलू देखबै छी ब्लॉग। एखन आयल छै छठिके फल फूल बेचैके लेल आयल छै आ टोटो पहिले, बुझलियै ने। आब जेना जेना जीवनमे मतलब नया नया परिवर्तन भेल जा रहल छै, ओना नया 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 चीज सब ऐड भए रहल छै। टोटो पहिले पूरा जे होइ छै केतारी सब आ सेब तेब फल फूल सब एलै बेचै लए। चलू देखबै छी अहाँ सबके। सोचलियै किया नहि आइ ब्लॉग शूट करल जाय कि बहुत दिनके, बहुत दिन भऽ गेलै, बहुत दिन शूट नहि करले छी। चलू छियै सब चीज छै, देखियौ बादाम तिदाम सब, छोहारा। अरे बाबा, तू बड अलो मलो उनका। इम्हर देखियौ जते काम आबै छै छठि के सब व्यवस्था छै। टोटो वाला के चलै छै। हाला हे, छोड़ दियो, छोड़ छोड़ दियो। बड़का निकाल। इम्हर देखियौ हाल ये जो हो पकड़ हटा भगवान के प्रचार हवे चलो सब खुशी चीज से छै देखियौ। जते खुशी से ना छै। छोटका नहीं लेते, बड़का नहीं लेते। सब चीज पूरा एक सब में एक एक केला देखियौ, देखै छियै सब चीज और पूजा के सामग्री छै। देखै छियै सब चीज छै, देखै छियै पूरा एकदम टोटो में ई धूमन के छै, सिन्दूर छै, सब चीजे छै। देखियौ पूरा सिस्टम मतलब पूरा छठि माई के जते विध के सामान होइ छै सब चीज टोटो पर लए के चलि रहल छै। पूरा मार्केटिंग करे देख रहल छै, हल्ला मार्केटिंग से बेसी हल्ले होइ छै। चलू एखन साँझ भऽ गेल छै, ठीक छै। एखन भोरे भोर ब्लॉग शुरू करले रहियै 11 बजे, ओकर बाद कनिटा काम धन्धामे हम व्यस्त भए गेलियै, ठीक छै। चलू देखबै छी फेर ब्लॉग, किएकि घरके सामनामे बगलमे बच्चा सब छै ने, छठिके तैयारी करि रहल छै, मतलब दुआरे पर खुनिके एकरामे छठि मनबै छै, बुझलियै ने। आओर देखियौ मुँह पर हमरा एकटा बड़का टाके फुंसरी भए गेल छै। ओ ई सब चीज भए जाइ छै ने, बड़ा कष्ट होइ छै। बाद पूरा ई सब भरपूर मतलब जेना मन तेना सजा दै छै, पूरा एकदम तैयारी चलि रहल छै ने रे। हे आबै छियौ, बड़ा सस्ते इएह दुआरे हमर सबके सस्ते बुझा होइ छै। देखियौ अहाँ सबके देखाबै छी, देखै छियै केला सब गाछ छै। तऽ काल्हि आइ नहि छियै, आइ खरना छियै, काल्हि छठि छियै। एकर सबके तैयारी देखियौ पूरा एकदम भरपूर। बाप रे बाप, पूरा लम्बा चौड़ा कारबार छै रे। वाह से कारीगरी मेहनत देख रहल छै। एक नंबर अबरी तू सब मैट्रिक पास छी, 400 नंबर से तू सब निकलबी अबरी, एकोटा कम नंबर नहीं हेतौ। सब रोशनी हमर खुट्टा खा रहल छै। एते 750 एते पढ़े में मन लगती है, कुछ रहती है नहीं, जरूरी छै इहो सब चीज। इएह दुआरे पर सस्ती बुझाइ छै। एबरी कोइ ज्यादा पैघ नहि बनल दी, एबरी कते टाके बना के कहे रे इतने टाके, बाप रे बाप। ई सीढ़ी बनेलियै, वाह। सीढ़ी एक नंबर लाजवाब। देखै छियै एकरे इएह पानि एकरामे भरि के एकरामे ठाढ़ रहै छै। किया कर सीढ़ी नहि सीढ़ी बनबै लए दै रह, नहि दै रह सीढ़ी बनबै लए। एकटा बीच सब निकालि देथिन। तैयारी देख रहल छी, सब मैट्रिक पास 550 नंबर से। हम पटक्का टांगबी रे, अरे पटक्का टांगबी आइ की काल्हि? काल्हि टांगबी काय? ओ लड़ी तड़ी सब काल्हि लग, लड़ी काल्हि। फिनिश। चल क्रिकेट खेल, चल चल क्रिकेट खेल। आबै छियै गेट आब केना केवाड़ी तेवाड़ी लगेबी की? हे, केवाड़ी दूटा राखल छौ। एकटा हम, एकटा ई। दुईटा छै केवाड़ी, एकटा एतऽ, एकटा पिछला बेर तऽ इहो बगल के टाकला दिन रह। आँय हे, घर के तैयारी देखी ने। आबै छै कनिटा, चलू। देखलियै एकर तैयारी भरपूर, पूरा एकदम मोन से ई सब तैयारी कर रहल छै पूरा। ई छठि घाट इएह छियै द्वार पर, इएह द्वार पर हमर सबके सस्तिये पूजा होइ छै। चलू, आब कनिटा जे जेबै आब क्रिकेट त्रिकेट और क्रिकेट खेल के आयब, तब जायब नहर दिस, कियाकि नहरो पर छै ने होइ छै छठि पूजा बहुत जादा मात्रामे। हमर सबके छठि पूजा इनार पर होइ छै। हमर सबके पता नहि कि अलगे सिस्टम छै। आब जे कहू अहाँ सब, हमर सबके इनारेमे होइ छै। इनार, इनारके अन्दरमे नहि प्रवेश करै छै, इनारके बाहरमे। आब जे पूर्वज सब चलल आयल छै 150 सालसँ, तऽ चलल आयल छै। कोनो ओकरामे हमसब परिवर्तन नहि करि सकै छी। की सही बात छै ने? जे जेहन चलि रहल छै, ओकरा ओहने चलै लए दियौ। छेड़छाड़ करैके कोनो जरूरी नहि छै। चलू, आब जेबै कनिटा क्रिकेट खेलके एबै, ओकर बाद नहर पर जायब, से देखायब। देखियौ, हमर मोबाइल गेलै हराय, तऽ हम कनिटा दीदीके मोबाइल पैसा लए लए कऽ वीडियो बनबै छी, बुझलियै ने? चलू, फटाफट आब जेबै, क्रिकेट खेलबै। क्रिकेट 2-3 दिनसँ खेल रहल छियै, देह हाथ दर्द करै छै ने, रातिमे नींद एक नम्बर होइ छै, बुझलियै ने? आ हा, चलू।